अरे चलो चलो धानी आज मार्केट घूमेंगे। आ दहेज वाला गाड़ी पर हम टुई टुई करेंगे। धोके दुल्हा का भेसला गाएंगे हम रेस। अरे मजा आएगा, मजा आएगा। चलो चलो धानी हम मार्केट घूमेंगे। आइयो। हाँ। आइ एते खुश कैला छियै यौ? अरे खुश कोना नहीं रहबै, अहाँ के जे आइ हम बहुत बहुत दूर लऽ जाके घुमावे के विचार केलहुँ हन। बहुत बहुत दूर? हाँ। कतऽ लऽ जेबै? अरे सबसे पहले तो यहाँ के दरभंगा टावर पर के मजेदार लस्सी पिया देब। बाप रे, दरभंगा टावर के लस्सी? हाँ। वाह। ओहि के बाद लहरियासराय टावर पर का स्वीट होम के मिठाई खुआ देब। चलू, बढ़िया छै। आ ओहि के बाद कहाँ जाके यहाँ के पता ये? कतऽ कहबै तब ना। अरे कमतौल जेबे अहिल्या स्थान। ओ। अहिल्या माता के दर्शन करे खातिर। अच्छा। आ ओहि के बाद जे है हुनका दर्शन क क आ तेकर बाद कतऽ जाके विचार यहाँ के पता है? कतऽ यौ? बासोपट्टी। ओ, जहाँ बासोपट्टी। उच्चैठ भगवती के साक्षात दर्शन करे के छै आइ। चलू बढ़िया, कम से कम जायब तऽ भगवती माता के दर्शन तऽ भऽ जायत। आ तब हुनका दर्शन क क आ चट दही गाड़ी के स्टार्ट क देबै आ सीधे चलि जेबै झंझारपुर। से किया झंझारपुर किया? अरे ओतऽ कपिलेश्वर धाम है ने। कपिलेश्वर बाबा के दर्शन करबै। चलू इहो आ बढ़िया। ओहि के बाद चट दही स्टार्ट क क आ सीधे चलि जेबै कुशेश्वर स्थान। कुशेश्वर बाबा के दर्शन करे खातिर। आ पर से फेर गाड़ी घुमा देबै। हाँ, ओहिके बाद कतऽ आ जेबै? देखली धाम आ क फेर भोला बाबा के दर्शन करबै आ चट से फेर घर वापस आबि जेबै। चलू बढ़िया छै, आइ सब जगह घुमि लेब। हाँ। तब ने लोक बुझतै जे ढोरबा के दहेजुआ गाड़ी जे है आइ रनिंग केलकै। हाँ। सही कहलियै। आ हाईवे पर जे चढ़बै तऽ ततेक रेस लगेबै कि केहन केहन स्कॉर्पियो बोलेरो के पिछाड़ी कऽ देबै बाप हम। रे बाप। आँय यौ, गाड़ी के कते हिट फिट में तैयार कऽ देलियै यौ। देखियौ रे, जहिना यहाँ रहै छी सिंघार पेटार में तैयार, तहिना गाड़ी के सिंघार पेटार कऽ देलियै हन। देखियौ तऽ। आइरी कते बुरी सुन्दर आदमी लगैया। छियै ये। आँय? नहि यौ, अहाँ तऽ बड़ सुन्दर छियै यौ। चलू ने। जेहने हम तेहने यहाँ, तेहने बनेन छै गाड़ी के। बैठू। बैठू ना अहाँ बैठू पहिले। गाड़ी पर। हटू ना ये, हटू ने, छलांग मारे पड़े है ना। लिअ। हाँ, ई देखियौ स्टाइल। आ हमरा भरि पाँच के पिछाड़ी से धऽ लिअ ताकि जे ई अपने खसब नहि। नहि खसबै, चलू ना। हाँ चल। यौ। ई, रुक रुक। की भेल? रुकू ने ये। क्या? आहा, ढेर ढेर त ढेर त पीछे से। यौ, की कऽ देने छै गाड़ी के, माय गे माय। हाँ। बैठू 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 बैठू। लिअ। धऽ लिअ। हाँ, तऽ धऽ तऽ लेलक। कियाकि स्पीड में ब्रेक लेबै तऽ सीधे हमर जे है आगे मुँहे जंप करबै नहि, ताहि दुआरे गिरो सकै छी बीच में, ताहि दुआरे धेने रहू। हाँ, धेने धेने छी। रहू। हाँ। की भेल? ठीक। गेदाइ गेदाइ। रुकू ने ये। यौ, केना करै छै यौ? उतरू हम? उतरू तऽ, उतरू तऽ, स्टार्ट पहिले करे दिया तऽ। हाँ, स्टार्ट करू। स्टार्ट किया नहीं होई है गाड़ी? अरे बाप रे। यौ, ठीक से तोड़ नहीं लेब हाथ पैर। गाड़ी स्टार्ट किया नहीं होई है? ठीक से करियो ना। की भेल? जा। केना उचकाबै छै गाड़ी के? की भेलै? आइए परसुए तेल देलियै हन, तेले नहीं देख रहलियै हन गाड़ी में। है तऽ तेल उएह में न होतै, कहाँ चल जेतै? आइए डोलबै छै तऽ कहाँ देखाई दै है? तऽ दिन में गेल होबै कतौ अहाँ काल्हि? आँय? कतौ गेल छलियै गाड़ी से? बताय छी आँय, कहाँ कतौ हम गेलियै हन? तऽ तेल के की भऽ गेलै? तेल तऽ फेर आइए हमरा समझ में नहीं आ रहल, बार बार तेल डलाबै छियै। आखिर तेल चलि जाइ है कहाँ? जो हमरा से पूछै छै, जखन डलबाबै लए पेट्रोल जाइ छै तखन अहें के ने ठोर ठिकाना होय के चाही जे कते डलबेलियै नहि डलबेलियै। आ पेट्रोल एगो दूगो पाई के होइ छै, कते महंगा नहीं अहाँके पता है? से तऽ बुझै छै, बड महंगा छै। भराबैत भराबैत जे हम परेशान भेल छी, आ जो कतौ प्लान बना के निकलै छै कि बीचे में हुक हुका जाइ है। करियौ ने स्टार्ट, करियौ ने, भऽ जेतै। की कपार करियै स्टार्ट? देखियौ ने ठीक सँ। ये हम की देखबै, देख लेलियै। बाप रे। बुझा रहल है कि पेट्रोल खत्म भऽ गेलै। खत्म भेल तऽ केना जेबै यौ? अरे यहाँ के बाबूजी के कहने रही हम जे कम तेल पिए वाला ज्यादा माइलेज चले वाला गाड़ी यहाँ दियौ। आ से देलखुन नहीं। ई तेल भरा के आनि लै छियै आ केना ने केना जे तेल सुरकि जाइ है। आँय, आ एगो दूगो पाइ के होइ है पेट्रोल। तब केना जेबै से बतैयौ तऽ। डिब्बा लाउ। डिब्बा दियौ। डिब्बा लाउ ने, पेट्रोल लबै जाइ छियै। जे डालबै तब ने बाजार जेबै। पैसा रखने छियै ने? पाइयो लऽ के आउ। पाइयो लऽ कऽ आउ, लागे हमरे देलियै पैसा कौड़ी। की करू की नहि सर, गाड़ी लऽ कऽ हम पछता रहली हन। आँय, नहि लीतहुँ सएह ठीक रहितै। आ ई दहेजमे गाड़ी लऽ कऽ पछता रहे, तेले भराबैत भराबैत हम साला जे है परेशान भऽ जाइ छी। लिअ। ना बैसू, हम आ रहली हन। लूप से पैसा छीन लेलियै हाथ से। कथी भेल, कथी भेल ये? कथी भेल, कथी भेल? बाजार नहि घूमे के है? बाजार घूमे तऽ ऐसे की, तो पैसा रखल करियौ ने अपने पास। अपने रखे नहि छियै, हमरा से पैसा लऽ लै छियै। चुप रहू, एकटा गाड़ी धोखा दऽ बीच में अहाँ अलग बलग बजै छी। नहि नहि बजियै तऽ। बात करै है, खर्चा भऽ गेल अपना अथी से तऽ अथी जाउ भऽ ने तऽ जल्दी आयब। सरदुआ हमरा एते नीक से तैयार करवा देलक आ टाटी वाला जाय के बदला के बहनबाजी कऽ लेने ये। पेट्रोल नहि छै, जेब में पैसा नहि रहै, घूमे ला एकदम शौक लगल रहै छै हर चीज में। समझ में नहीं पड़ि रहल है, आब आयत कखन से नहि जान पड़े, की करू से नहि पता। बाप रे बाप, ई पेट्रोल के दाम सुनि कऽ तऽ जेना लागल कि हमरा बोखारे धऽ लेलक। आँय, ई कतेक महगा है पेट्रोल से नहि जानि। आँय, 80 रुपैए 90 रुपैए छोड़ि कऽ आ सीधे 110 रुपैए भऽ गेलै। अतेक अतेक महगा, की करू की नहि से नहि जानि। गाड़ी दहेजमे लऽ कऽ हमरा जे कोनो फायदा नहि भेल, अखनी लऽ कऽ हम पछता रहली हन। एहिसँ बढ़िआँ हम एकटा भैंसी लऽ लीती तऽ एगो से दूगो, दूगो से चारि गो होय आ दुनिआके पाइए पाइए होय। लेकिन जखने कतहु निकलै छी की कहबै, 200 रुपैआके तेल दियौ, ओहिमे 300 रुपैआके तेल दियौ। जब तक 500 1000 रुपैआ लऽ कऽ नहि चलबै तऽ गाड़ी चलबे नहि करतै। तंग आबि गेल छी। एहिसँ बढ़िआँ होइ है साला गाड़ीके जे रखबे नहि करब, जाइ छै कोनो कबाड़ी खानामे जाकऽ बेच दै छियै। रोजके झंझटि से जे है हम दूर भऽ जायब। रखबे नहि करबै गाड़ीके, जाइ छै बेच कऽ कबाड़ी खानामे दूगो पैसा भजा लेबै, ई गाड़ीके नहि रखबै। गे तू कथी करै छी एना मे निहाय निहाय देखै कऽ? नहि छियै तखन से पसीना पसीना भऽ गेलियै, पूरा मेकअप हमर पोछा गेलै पसीना में। तोरा खाली मेकअप के लागल हौ? नहि। अच्छा ठीक है, छोड़ू उ सब, जे काम से गेलै से भऽ गेल, तऽ चलू जल्दी। कथी कहली? जे काम से गेल छलियै से काम भऽ गेल, पेट्रोल आब लेलियै? कतौ नहि जायल जेतै, सब जा। बात अब कैंसिल। कै लेल नहि हाँ। जायल जेतै यौ? जा जा। आब कतौ नहि जाब हम। डिब्बा रख। गदैया ये तऽ केना कऽ जेबै यौ? आइ के बाद घूमना फिरना बंद। से कै लेल बंद बंद बार बार एक बात के बजने छथिन? कियाकि गाड़ी रहबे नहि करतै तऽ घूमबै केना? नहि तऽ गाड़ी के लागे छप्पर पर धऽ देबै तऽ नहि तऽ भाषण दै छै गाड़ी रहबे नहि करतै। छप्पर पर? हाँ। ये आइए जाकऽ जे कबाड़खाना में जाकऽ बेच दै छियौ। ओहो, जे किछु कबाड़खाना पैसा में। देतै हाँ। बस ओहिसँ कोनो काज करबै। सुनू ने, अहाँ से चिकन देखियो गाड़ी के मुंह लागै छै, बुझलियै कि नहि? हैंडल लगै छै। हमरा से चिकन? तब की, एते शौक से हमर बाप देलकै छलै जे बेटी हमर गाड़ी पर बैस के घूमतै सौंसे, और अहाँ की सोच रहल छी कि ये एकरा बाप तऽ तोहर जान के जपाल हमरा गला में बांधि देलकौ ओहो, जे खाली पेट्रोले में रुपया भुगतान कऽ रहली लय हन। बेर में के मंगलकै? बाप हमर आगे आगे गेल छलै दै लेल कि अहाँ मंगलियै छलै? भाषण दै ये छियै तो हमरा वैसा में सामने एते में। नहीं रह महंगा पेट्रोल। ओ तऽ लेकिन आब जे महंगा पेट्रोल देख के हमरा ढोई ढीला होइया, दाम सुन के बोखार हम लग जाइया, किछो नहि जानै ताहि दुआरे छी। गाड़ी के हम नहि रखबै। हट। जा। जाइ छी हम कबाड़खाना लऽ जाइ छी। या के नहि समझै छियै, एक बेर में केतौ नहि जेतै गाड़ी, अंगना में रहतै तऽ अंगना में रहतै, बुझि गेलियै कि नहि? तोरा कहे से? ओ हमरा कहै ई से। हमर संपत्ति भेलै, तोर बाप के ओ। रहो, लेकिन आब तोरा बाप के नहीं भेलौ, हमर भेलै। यौ। एकरा चाहे राखी आ चाहे बेची, हमर काम भेलै। नहीं जेतै गाड़ी यौ, रह दे ना घर में। चुप गे, तू जे ए तऽ कहला घूमै से लए बात कथी से बुझबै। जेबै कहियो जेबै तऽ? कथी? घूमै फिरै लए जे जेबै चौक चौराहा पर तऽ कथी से जेबै? पैरे गोरे जेबै? हम सवारी कऽ लेब, 10 हाँ। 20 रुपया सवारी वाला के दऽ देबै, लेकिन हम गाड़ी से नहीं घूमब। बाप रे अला, बाप। एते एते पेट्रोल के पैसा के देतै? आइ तोर बाप के? हमर बाप तऽ गाड़ी देबे केलक आ पैसो अहाँके देत रहे पेट्रोल के की? चुपचाप रह, नहीं रहतो गाड़ी तो नहीं रहतो। यो सुनियो ना। हाँ हाँ हाँ। यो यो सुनो ना। जते यौ। पाई जे है पेट्रोल में खर्चा होई है यो रुको ना। ओते हम गाड़ी भाड़ा कऽ लेब, तो लेकिन हम ना गाड़ी नहीं कहै छियै, रखब। गाड़ी के बेचै छियै नहीं, लोग बेचे है विश्वकर्मा के, बुझलिए कि नहीं बुझलिए? चलू घर वापस लऽ कऽ। चुपचाप रह। लेकिन अहाँ तोरा जेबे बात करबै पर हम ना? नहीं चलब। रुकू, अहाँ के एना नहि अहाँ सुधरे वाला छै। हम फोन कऽ कऽ माय के कहै छियै, बाप के हम अपन। तू बजा ले ना, माय के बजा चाहे बाप के देखियौ बजा ना। ले। अभी केना नहि बजबै छै से देखियौ। बजा ले जकरा मन तकरा, हेलो। पूरा खानदान के बजा ले। बाबू गोर लागै छियै। दाइ गे। हाँ। खुशी रह, की भेलौ? हे बाबू देखा ना तोर मेहमान की कर रहल हँ। की कर है गई? ए तू जे गाड़ी देने छला ना खरीद के, हाँ, ओकरा जा बेचे लेल कबारखाना में। अरे तोरी के। हाँ। ओकर ई मजाल। हाँ बाबू देखा। दहेजुआ सामान बेचे है। से देखा ना बाबू, हमरा तऽ समझ में नहीं आवे, कहत कहत थेथर भऽ गेलै एकरा, लेकिन हम बाते नहीं मानै छै। कथी कारण बेचे हो गई? हे बाबू तू पहिले आब ना तऽ कारण बतबै छियै। मजा ठीक ले। हौ, हम आबै छियौ। ठीक है रखो। बजा ले बाप या देखियौ दादा ना, के। बाप दादा सब आवे ना तब कुछ पता नहीं हमरा चलत। बिगड़े वाला हौ। लेने लेने हमरा चलल गाड़ी के जाय है। नहीं रखबो तो नहीं रखबो। नहीं गाड़ी के नहीं रखबो तो फेंक देबै ना गाड़ी के। झंझटिया हमें मंगनी के गाड़ी है ना फेंक देबै, अहाँ बहुत तेज छियै से। की सुनियो। हाँ हाँ सब एक रति आँय? मान नहीं रहल छै, ठीक है, चलल ठीक है, जाइ ठीक है। छियै से। क्या बात कर रहे हैं? दैया रुक। ट्रेन का बोगी चोरी टूटल कर खोपड़ी ली दबा है? के की करबै यौ? ओ भाई साहेब। अरे का बात कर रहे भाई, एक मिनट एक मिनट रुकिए ना, अर्जेंट काम है, रुकिए रुकिए रुकिए। बतिया लीजिए। हाँ। जेना लागे बैंक का? के मैनेजर कैशियर नहीं होइ छै तेनाहिते। ट्रेन का बोगी चोरी कर लिए हैं? अरे भैया का बात कर रहे हैं, देखिए नहीं नहीं, अगर हम अपना ये सरकारी सामान हम अपने दुकान पर रखेंगे तो हम पकड़ा जाएंगे ना। एक काम कीजिए, ट्रेन का बोगी का ना पहिया जो है, पहिया पहिया उसको खोल लीजिए। हाँ, और खोलने के बाद बोगी जो बचेगा ना उसको ट्रक पे लाद के फिर ले आइएगा, हम व्यवस्था कर देंगे। हाँ ठीक है ठीक है, जल्दी कीजिए जल्दी कीजिए। हाँ हाँ भैया, अच्छा रखिए। हाँ भैया क्या बात है? ट्रेन के डिब्बा के बारे में बात कर रहे थे अभी। अरे हाँ ट्रेन का डिब्बा के बारे में बात करते हैं। अरे हम तो काका ने हम डील कर लेते हैं यहाँ बैठे बैठे। बड़का बड़का गाड़ी सेहो डील कऽ लै छियै? बड़का गाड़ी, अरे कल ही आप एरोप्लेन का जो है ना, हाँ, ऐ यौ, उसका पूरा हम उड़वा दिए, सीधा यौ, बिकवा दिए हैं। एरोप्लेन के उड़वा देले त अहाँ के चार के छप्पर के उड़वा देलक? छप्पर है अरे नहीं है? मैडम का बात कर रहे हैं, छप्पर हम काहे नहीं लगाते थे मालूम है आपको? किया अगर लगबै छियै? छप्पर लगाएंगे ना तो 10 आदमी आएगा हमको देखने के लिए, उसमें हमको पकड़ लेगा। इसीलिए ये गाछी बिछी देख रहे हैं ना, आरा खत्ता, हाँ। सब सामान इसी में भरा हुआ है। आरा ट्रक खत्ता में? हाँ, ट्रक का इंजन, यो। ट्रक का टायर, एरोप्लेन का टायर, उसका इंजन, आइयो उसका यहाँ यहाँ डब्बा। जे अथी के जे यहाँ अथी डील करै छियै। हाँ, अरे अरे ऐसा ही नहीं, हमारा नाम है मनसुखा कबाड़ी वाला, लेकिन चोर मार्केट का हम कबाड़ी वाला है। कबाड़ा के हिसाब से जे यहाँ तो एहन डेवलप आदमी नहीं बुझा रहल छी जे बड़का अरे बड़का भैया, गाड़ी के डील। शकल पे नहीं जाइए, अकल पे जाइए, अकल पे। हमारा अकल कितना है, ऐसे ही नहीं हम चलाते हैं। ऐसे ही लोग कहता है कि चोर मार्केट का कबाड़ी वाला मनसुखा। अच्छा उ सब बात छोड़ू, हमरा गाड़ी के जे देख लियौ, देख लियौ पहिले। ई का? ये हटी ना सामने से देखे दी ना। हाँ देखा दियो ना, खाली गाड़ी पाई आ दियो ना ज्यादा तब पकड़ बतबै देतै। छी। ये भैया निंघारि आगे पीछे सब जे नंबर प्लेट सही है, बुझलियै? अरे ये कागज भैया- कहबै तऽ कागजो दऽ देबै। ये भैया ये तो नया गाड़ी लग रहा है, दहेजुआ गाड़ी है का? आ, हाँ हाँ दहेज के गाड़ी। जा हंसै किया छियै पकड़ा आइयो? गेलै बुझाइए। अरे भैया हंसी तो हमको आपको शकल पर आ गया देखकर। रे हमरा क्या बताएं? शकल में की भेलै? आय मुंह में करखा लागल है। अरे ये नहीं, आपके शकल की नहीं बात, अरे आप ही जैसे आदमी सब आता है दहेजुआ गाड़ी लेकर, ले लेता है शौक से, और 4 दिन जो पुरता नहीं है कि पैसा होता है ठुस, और गाड़ी को लेके आधा चलाता है हमारे पास बेचने के लिए। बेच दीजिए भैया। यौ हमरा अरे गाड़ी हमरा बेचैके जे- नहि, एकर दिमाग सटिया गेलै से बुझियौ। हम तऽ एते परेशान भऽ गेलहुँ हन गाड़ी से कि पेट्रोल जे भराबैत भराबैत परेशान भऽ गेलहुँ हन, ताहि दुआरे कहलियै जे हमरा जे है पारी दऽ दिया से भल सही, हाँ, लेकिन खाली- गाड़ी नहीं दिया कोई। खाली बेचियो ना। एकदम हाँ, सही, जब औकात नहीं है तो नहीं लेना चाहिए। नमन देखियौ खबरदार अहाँ गाड़ी गाड़ी छेलै। के बेचबै अहाँ। कोन ज्ञान छनि हिनका जे जे केबाड़ा मे लेलखिन हन गाड़ी बेचै लए? तऽ बेचबै नहि तऽ कथी कथी? कथी बेचबै? कहै छै कि जे हाथी लै से पहिले चारा के व्यवस्था कऽ लै छै, तब खुट्टा पर हाथी कथी यौ, कथी अहाँ कहने छलू? अहाँ तऽ हमरा कहने छलू अपाची हमरा कसा के दिअ। हाँ। तऽ शुक्र मनाउ, स्प्लेंडर अहाँ के कसा के देलू। अरे भैया सुनिए, जल्दी से डील कीजिए, इसका थौआ करना है गाड़ी को। हाँ, चुप हो थौआ जा। करबै। थौआ करबै? करै छै। हमरा गाड़ी में अहाँ हाथ लगा के देखियौ, फ्री के गाड़ी ओकर हाथ आबै छै। उखाड़ि लेबै हम तो। हाँ? अरे हम ऐसे सौंसे गाड़ी नहीं लेते, थौआ करके इसका लोहा पुर्जा निकालेंगे, तोलेंगे और तब इसको देंगे हम 6000 रुपया। किन्नो न ये तोलै लोहा देब। पुर्जा निकालबै, देखियौ। हम अपना जमे के कहलियै जे हे साइकिल एनाही के दै छलियै, जे दहेज में साइकिल दै छी, तऽ तहिना ने कहलकै हम साइकिल पर चढ़म, हमर इज्जत मान सबटा चलि जायत। तऽ गाड़ी हाँ। लेलकै तऽ गाड़ी के फेर पेट्रोल के व्यवस्था करथिन ने। आँय? ये तऽ पेट्रोल कहाँ से लेबै हम? कहाँ से लेबै? अपना बाप घर से। तऽ तऽ शौक होते किया छल गाड़ी लेके, किया छल शौक? हम नहीं सकै छी, हम बेच देबै गाड़ी के। कहै नहि है कान घर पर खर ना कान पर बीड़ी से वाला पढ़ के लू अहाँ अरे नहीं। हमरा दुकान पे काहे काय काय कर रहे हैं? जल्दी डील कीजिएगा, नहीं कीजिएगा तो पाई जाइए। देबै अहाँ, केते हम पाई दुनू देबै? प्राणी आबि गेलियनि तऽ केना अरे मेहमान हम गाड़ी देंगे बेच इसका देथिन? 6000 रुपया, इससे देख ज्यादा लीजिए। नहीं है। 6000 रुपया? सुनलिए या? जा, 1 लाख रुपया के गाड़ी यहाँ कहै छै ओ भैया, 6000। ए, आपका दिमाग चकरा गया है का? आए हैं कबाड़ी का दुकान में कि शोरूम में? हाँ? कबाड़ी का भाव सुनलिए नहीं या? मिलेगा। फ्री के माल सस्ता में बेचे ला एलखिन हन, जब खरीदा पड़े तब ने ढोरी ढीला हुआ हिनका। हाँ? देखू, 1 लाख के गाड़ी है, 75000 दऽ दियौ, 25000 रुपया छोड़ दै छी हम। ए भैया, इसको हम लोहा तोहा निकालेंगे, तोड़ ताल को जितना लोहा का रेट होगा ना उसी हिसाब से मिलेगा पैसा। हम 6000 रुपया ज्यादा बोल दिए हैं। उहे ना वजन कऽ के लेबै अहाँ। ओका, तऽ जतऽ एलियै अहाँ इसको हम बेचै लए, वैसे की ले लें। बुझै छियै, की बुझै छियै अहाँके? अरे दादा अहाँके बदले से कुछो नहि होत, हम कोथी गाड़ी बेच रहतै? देबै तऽ बेच देबै। किन्नो नहि बेचे देब अहाँ। गाड़ी हिनका नहीं बेचे के छन, गाड़ी चुपचाप लऽ के चलथिन आ हमरा दूरा पर लगा देथिन, हमर घर वाला हमर बेटा चढ़त, लेकिन हिनका ई गाड़ी लायक नहीं छथिन, हिनका जे छै से साइकिल पर चढ़थिन अपन, चाहे पाँव पैदल जेथिन। अरे हम तऽ लऽ कऽ पछता रहल छी, ऐसे बढ़िया यहाँ जे पारी दऽ देतियै तऽ लऽ ठीक कऽ रहतै, लेकिन पछता गाड़ी रहल हमरा ठीक नहि बुझा रहल ई है। लऽ कऽ नहि पछताइ छथिन, हम तऽ गाड़ी दऽ कऽ हम पछताइ छी जे हम किया गाड़ी देलहुँ, जे गाड़ी के कोन जे छै से गति कऽ देलकै। 4 दिन आइ जे छै से 6 महीना देला नहि भेलै आ एलखिन केबाड़ा मे बेचै घर लए। देखी में एलियै तऽ कहलकै हमरा इएह गाड़ी चाही, ई एकदम जल्दी अपाची कीजिए, चाही। हमको अर्जेंट कॉल आ रहा है। अपाची लेते तऽ और धूर धूर के बिका देते। माथा और माथा हमरा खराब करै छी। तऽ आब की करबै से कहू पहिले। की करबै? हाँ। जनाइते गाड़ी के लेलियै हन तनाइते वापस कऽ दिअ हमरा, आ हम लऽ जायब जहिया अहाँके ओ काज हैत तहिया अहाँ गाड़ी हमरा लग से लऽ जायब। ओ यहाँ के जाके घर पर लगा दियै? हाँ। ई कोन बात? गाड़ी हम मारा यहाँ घर पर लगा देबै हम जाके। अहाँके गाड़ी तऽ अहाँके नहि ओ काज नहि हैत, अहाँ गाड़ी केना चढ़बै? पेट्रोल के दाम अहाँ जे छै से नहि एखन क्षमता। जतबे ओ काज है अहाँके ओतबे गाड़ी काम नहि करू। जायत, गाड़ी के लऽ कऽ अइते रहै केबाड़ा मे बेचै लए। आँय देखियौ तऽ ए सासू जी, सस्ता में अहाँ जहिया दऽ देले गाड़ी हमर भऽ गेलै, आब एकरा बेच लिए चाहे कतौ फेंक दियै ओ हमर काज है, एहि बीच में अहाँ से नहि बाजू। हाँ। हाँ। बेच जल्दी लिअ, लगाइए। बेच लिअ। हाय, कैला 1 बेचै? लाख के गाड़ी अहाँ जाउ 6000 में बेच लिअ, ओहिसँ की मिलत? एकरा नहि देबै, दोसरा आदमी के देबै, तेसरा आदमी के देबै। अहाँ तऽ गाड़ी नहि लिअ, क्षमते मोताबिक काम करू अहाँ। कहलहुँ कि मेहमान नहि मानै वाला यऽ, ई जिद्दी छियै, गाड़ी बेचिए देतै केबाड़ा खाना में। तऽ कहलहुँ जे पारी पारी जे भुकि रहल छै ने तऽ गाड़ी लऽ कऽ चलू, अहाँ चढ़म चाहे जे छै से बौआ चढ़तै, आ पारी कहै छै तऽ पारी एकटा दऽ देबै, गाड़ी तऽ बचि जेतै 1 लाख के सम्पत्ति। ठीक कहै छी अहाँ, आँय? ठीक कहै छी, ओना नहि सुनतै तऽ अन्ना सुनबे करतै। हाँ। की अहाँके है मन में? हाँ, से की खोलि है कऽ खोलि कऽ बताउ अहाँ। हमरा इएह बात है कि हम गाड़ी नहीं राखब, हमरा बहुत जे है तेल के मेंटेनेंस पेट्रोल करे पड़ै है, रुपया हेबे नहीं करतै तऽ कतऽ से हम पेट्रोल भरेबै? हँ तऽ की चाहै छियै अहाँ? चाहै छी? हम गाड़ी नहीं राखब। तऽ गाड़ी हम लऽ जाइ छी एतऽ से। हाँ। हम अपना ओतऽ, हम अपना दरवाजा पर गाड़ी लगा देबै, हमर बेटा सब चढ़तै, अहाँके जे इच्छा है से कहू, हाँ, खोलि ओहिके कऽ हम बोलू। देब, हम गाड़ी के बदला दोसर चीज देब। बाबूजी हमरा भैंसिए दऽ दिअ, उएह भैंसी पर चढ़ि कऽ जे हम कुशेश्वर स्थान चलि जेबै भिनसरे कऽ, बुझलियै, आ जल ढारि कऽ चलि एबै, लेकिन हम जे है गाड़ी नहि राखब, पारी दऽ दू हमरा। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, गाड़ी घुमाउ, घुमाथिन गाड़ी घुमैयौ। गाड़ी घुमाउ, नहि बेचै के है। मोट दिमाग के हम अहाँके देब हम। तंग ए तबाह भैया, आबि ए, छै गाड़ी। ओ भैया, अरे 7000 ले लीजिए। घुमाओ, 7000 ले घुमाओ। लीजिए। चुपचाप रहो। हमरा बेचै अरे के सुनिए है। ना, 7000 दे रहे हैं। 7000, एते महंगा गाड़ी के यहाँ 7000 आ 6000 कहै छी। 7000 में लै अरे छियै। भैया ले लीजिए, 10000 रुपया ले ले, 10000 ले लीजिए, जाइए, जाइए। चल माय। हमरा नहि बेचै के है यौ भाई साहब। 1 लाख के गाड़ी 6000 में आयल छल बेचै लए। मेहमानवा के उएह समय में समझाबै छलै गाड़ी नहि लिअ, बड महगा पड़त। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, पेट्रोल भराबे के क्षमता रहे तखने गाड़ी मांग कयल करू दहेज में। ऐसे बढ़िया तऽ कहै छी कि पारी लऽ लिअ ताकि 4 लीटर दूधो देतै तऽ दूधो खायब आ 2 पैसा के आमदनियो भऽ जायत। ई नहि कि हमरे नाही शौख में आनर भऽ जायब आ गाड़ी के मांग कऽ लेबै आ जब पेट्रोल के पैसा नहीं पुरतै तऽ कबाड़खाना में जाकऽ बेच देबै।